बाबू बाबू देखो गुरु की भए गेलै बाबू की भेलै जा छै पटाबे ला तू जे पटाबे रमे लगलो एहन बाप के बात करी आय दे बल चोर आदमी कहीं के हम जा छै खेत पटाबे ला जब पटाबे ला खेत त ई बोल ना बीघा खेत ने हो हां उ बोला हां हां उया कनी पटा दिए हां आ रोपे के है आ तू ने जब बहन आवे छियो आया तो हमरा ला खाना लके आइहा ठीक है जा रखो जा खाना ना बना के लके आइहा ठीक हमेशा की का बोलत रहे जै दिन से मम्मी हमर गेले तै दिन से बुढ़वा के मोबाइल हमर लऽ ले आ की कहाँ से देखैत रहे छै मोबाइल में भाई भगवाने जाने की चुप रे बाप दुखा लो ए परब सैया बतैले ना ई रबिया उ दू कट्ठा जमीन दा अपन बहिन दा धान कहीं रोप दो साला अब हम अपनो धान रोपे छी साला घर नहीं छै जब होते तो जो कोट रहता धान रोपे करके पता नहीं की की करे पड़े की करिए बात क्या की करे पड़े एकर एते का सब बिठा वाला खेत असगर केना हम रोपते आ बुढ़वा पता नहीं कहिया खाना बके तो नहीं तो भूखो लागल हमरा पता नहीं सही में इधर सौ से गाड़ी दे क्या की करे छी दोस्त की बोलो अभी के टाइम में तोरा जैसन छौड़ा सब दू दू तीन तीन गो छौड़ी लऽ के घूमे है आ तू बुढ़वा बाप के कहना पर धान रोपे छा की करियो दोस्त कमेबे तब ना खियो तोरा त फुटानी ना करे छी देखो तो साला बड़का तू बाप के बेटा छै हेडफोन लगा के ई करके ऊ करके साला घूमत रहता गाड़ी के चाबी हाथ में मोबाइल होगा हाथ में हम कहाँ साला गरीब दुखिया के बेटा छिया देखी दोस्त तुम्हार बाप जवानी जियान कर देतो तो अपना बाप के कहना पर नहीं रह ए की करियो रे आय त कमेबे तब ना खेबे आ तू तो साला बुझबे ना करे छी साला ई खेत में कथी करे है देखी दोस्त लाल बहादुर शास्त्री के गेले जय जवान जय किसान कमाओ और खाओ आ समझ नहीं है धमा बाप के बारे में एना नहीं कहो हाँ हमरा ठीक ठाक छै दो दो लो बुढ़वा हम कुछ नहीं सिखाए छी हमको छै जय जवान जय किसान इस बुढ़वा से बचाओ भगवान तू बाहर निकला कनी की भेला तू बाहर निकला वो अपन खेत है अपन कितना लगा कर है अपन ई खेत है ओ, अपन एक खेत है तू सुधरबा कहिया ना ना सुधर जेबे तू सुधरबा कहिया ना ना सुधर जेबे हाँ बा